मेरे इस चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर। खेत तऽ पकि रहल छै, देख लै छियै। आब कनि ओने तक मकइ पकिए रहल छै, कनि गहूँमके देख लै छियै। गहूँम पूरा जे छै से बकरी काटि चरा लागि गेलै हन। एतऽ तऽ कहैवला नहि छै, मारबै। देखै छियै फट्ठा, एके फट्ठामे 4 नाल हम नहि चीज कए दियै तऽ फेर की। देखै छियै, रख रहबै हम गहूँमेमे छिप कऽ। आँय हे, लगै छै बकरी इएह छोड़ा आर तऽ नहि बकरी चरा लै छै। अच्छा, आइ हम छिप कऽ रहै छियै कनि। बकरी लगै छै। अच्छा, आइ हम छिपै छियै। आइ बकरिएके आइ जे छै, आ बकरियोके आ बकरियो वलाके मारैत मारैत आइ हम सीधा कए देबै। बहुत नाजायज भए रहल छै। हमरा एते फसल आ फसलके बर्बाद कए देलक, पूरा गहूँमके जे छै बर्बाद कए देलक। बुझै छै गिरहत तऽ रहै नहि छै एहिठिना। आइ आइ तऽ हम पितायल छियै पूरा। मारैत मारैत आइ फट्ठासँ हम सीधा कए देबै। आइ हम गहूँममे छिप जाइ छियै। लगै छै गिरहत चलि गेलै। बड्ड बजैत रहै गिरहत, बड्ड बजैत रहै। आइ जाइ छियै सब बकरीके लए कऽ, बतूके लए कऽ चरेबै आ ओतै पीबै। एके पैग बचबे केलै हँ, आ ओतै बैठ कऽ पीबै आ बकरी गहूँमेमे चरेबै। हँ, चल चल, चलि गेलौ गिरहत, चल। बकरी हो, गिरहत चलि गेलौ खोता ता हम बैठ के दारू पियै छी। हम छियै। नहि नहि, तोहर छियौ, तोहर छियौ। किया खेलको बकरी? बकरी खेलकै, दू एगो चीज खेलकै। नहि। ए तो कहो लोग सब पैसा कहो। पूरा फसल खा गेलै बकरी। ई बकरी जे छै डेली डेली जे छै से कट्ठा के कट्ठा गहूँम खा देलकै। आँय, मसोमात के खेत छियै, हमे मारि देबै। नहि नहि, विचार की करतै? खेत हमर छियै, केकर छियै खेत? बैठ के बकरी चरबै रहियै, 2 पैक लै रहियै दारू, हमर फाड़ि देलकै। देखै छी, दारू हमर गिर गेलै। दारू कतऽ मिलै? दारू मिल गेलै, चोरा नुका के ले आनै छियै। डेली बाय डेली कट्ठा के कट्ठा गहूँम मकइ खिया देलकै। आँय, हम नहि रहै छियै खेतमे, 12 बजे राति तक हम खेतेमे रहै छियै। मारि खेबै। हाँ रुक, तू हमरा बड मार मारली गिरहत। रुक, आइ हम तोरा बतबै छी। पहिले हमरा खूटामे बान्ह दे बकरी। ओहो, किया लड़ै छौ? छोड़ छोड़, की भेला से? हम नहि छोड़बै, हम नहि छोड़बै। फसल चरा लेतै, हमर फसल चरा लेतै। नहि नहि, नहि नहि नहि, एकरासँ जुर्माना लेल जेतै। हैं? फसल चला लेतै उनटले सीना जोड़ी चोरी, उनटले सीना जोड़ी, पूरा फसल विदा। विदत कए देलकै हमर पूरा गहूम खा के खिया देलकै। अखनो एलियै हन तऽ एकदम बैठल छी हम गहूम खा के। हमरा मारि के बर्बाद कए देलकै ई। गिरहत छियै, दूगो गहूम नहि खेलकै, हम बकरी बतुआ चरा के गुजर करै छी। हौ बाप मारि देलका, हौ टांग तोड़ि देलका, देखै छै मारैत मारैत फटी तोड़ि देलकै। भैया देखै छै फटी तोड़ि देलकै। हौ के मारलकै हौ, हे गिरहत हौ। मारबै ने पूरा फसल हमर। ए, फोन करा विकास मित्र के फोन करा तक देखै छियै गिरहत मारैत मारैत हमर पटना तोड़ि देलकै, देखै छियै रगड़ि के घीच घीच के मारलकै हन ओना। की भेलै भाई, एकरा किया मारलकै? अरे कट्ठा के कट्ठा गहूम डेली खिया लै छलै, बुझलकै जे गिरहत छै ने, गिरहत छै। हम तऽ रहियै गहूम मे। झूठ बजै छै। फोन आबि गेलै। की भेलै पहिले पुछियौ, वार्ड सदस्य पुछियौ की भेलै। हम एलियै, मशीन चलै रहै, ओन्ने खेत पटै छलै हमर, एने गहूम कट्ठा के कट्ठा डेली खिया दै छलै। हम गहूममे बैठल रहियै, ई की केलकै, आबि कऽ गहूममे बत्ती छोड़ि देलकै, बकरी छोड़ि देलकै। मौसमातके खेत छियै। हौ बकरी चरबै छ तऽ बटुओ के लाबि लै छ। की करबै, रोजी रोटी नहि छै तऽ बकरियो चरा के गुजर करबै ने। हँ तऽ तब की छै, आब कोनो काम धंधा छै? फेर 25 तारीख के लागै छै बकरी चरबै लए आबै छ। आब लॉकडाउन लगै वाला छै तऽ लोकके विगते करतै। ओ भूल चूक से पीने रहियै दारू, पिए चलि गेलै खेत मे। बतू रहै, बतू हमरा लागि गेलै निशान, हम पिए लगलियै ता घीच लेलकै, चलि गेलै। ता बजे छै पटगार खा लेलकै, अयलै हमरा तोड़ि तोड़ि कऽ मारलकै, एने मारलकै एने। एक दिन के नहि ने छियै, डेली भाय आदत पकड़ि लेलकै। आइ दिन से छै तू सब लड़ाइ झगड़ नहि करिहो। जते तोरा बकरी में आइ चोट लगला, केना के हमरा दर्द होइ छै? हमरा के बेच तेना ओकरो दर्द भेल छै, खेती करी। तब तऽ होइ छै सबके, आब घीच लेलकै तऽ की करबै? तऽ गिरहत हमरा अगर मारलकै। अयले तऽ गिरहत तऽ अयले तऽ तोरा तऽ एक बेर लाठी से मारलक। भाइ एक बैग मारलकै। ठीक है, दुनू के बियाह गलती तोरा दुनू के छह। तू एकर खेत चरेल है, ठीक छै? तोरा दुनू पहिले कहना या नहि कहना, हमसब तऽ नहि देखलियै। आइ के जब कहने रहियै, ई अयला तोरा एक बेर लाठी मारलक। एहन काम नहि करऽ। देख, अगर तोहूँ केकरो खेत नहि चराब, अहूँ जे छै भाय एना छै। फसल में कते भीड़ होइ छै से अहाँ समझियौ। लाठी के बात पर तू नहि चलाबहो। जुर्माना ओकर जे छै जुर्माना जुर्माना हेतै। अरे लाठी से 20 टा देखल हो उड़ाइ देबै हम। हमरा मारबै तऽ फैसला करू जल्दी सिना। भैया वार्ड सदस्य ले, विकास मित्र ले। फसल में कते भीड़ होइ छै, कते लगता होइ छै, गिरहत के आँखि से लुत्ती छिटकै छै। मुंशी एकरा होशे नहि छै। कागज छोड़ू, आइ दिन से गलती करते छै। आइ दिन से अगर तू बकरी चरेबह तऽ तोरा 5000 जुर्माना लगता। अगर ई बकरी चरै छै आ तू पंचायत नहि करबह, एक बैग तू एकरा लाठी मारबह, तऽ तोरा बकरी 10,000 नहि चरेबै की करतै? सदस्य तू जे कहै छ बकरी नहि 5000, तऽ हम बकरी नहि चरेबै तऽ हमरा कोनो रोजगार छै जे बकरी परती में चरेबह कि केकरो फसले उजारि देबह जा? ओ परतिये मे रहै, घीच लेलकै, चलि गेलै। नहीं नहीं, ई बात नहीं छै। दारू पीने बकरी रहे चराब, लेकिन दारू पी के बकरी नहीं चराब। कनिया से चोरा के पियैत रही। कनिया के जाके कह देबा तब। हाँ, चल, मारतऽ। कनिया के। ठीक छै, आब लड़ाइ झगड़ा नहि करब। स्कूल जाइ चलू, छै एकरा पढ़ै कनियो के कर्जा के पर्चा। ठीक छै, गिरह। ठीक ठीक। हम शिवन भाई साहब, अहाँ सबसँ विनती यऽ कॉल जोड़िके कि जेना हम आइ बकरी चरेलियै, गिरहत मारलकै, ओना अहाँ सब नहि चरायब, नहि तऽ हे 5000 टका। बड़ मेहनत होइ छै फसल लगबैमे। ठीके छै, नहि कोनो बात। आइके बाद जे छै से हमर फसल जे नहि चढ़तै, नहि खिएतै, तऽ हम किया मारबै? हमरा खून पानि बेसी भए गेलै? हँ, अगर हमर आइके बाद अगर नहि चढ़ेबै तऽ हम नहि मारबै। वरुण, हम जे छै से किया मारबै? अगर हमर फसल आइके बाद अगर नहि चढ़ेतै तऽ हम नहि मारबै। हाँ तऽ हेलो हाय, देखियौ भाय, ई कहानी आधारित छलै जे गृहस्थ पर आओर जे छै बकरी चरवाहा पर। तऽ कोइ आदमी एहन गलती नहि करब। अगर कोनो एहन गलती होइ छै तऽ ओहि चीजके समाजके अन्दर समझौता कए लेब आ मारि पीट नहि केओ करै जायब। नमस्कार, जय हिन्द, जय मिथिला।